मुद्दा ई है हाँ जे हमर ढौआ तू जतऽ से हो से दे। हमर घर वाला ते बिहान तऽ दऽ दे। बिहान न तो हाँ तो एकटा काम कर। की? अगर ढौआ नहीं देलको हाँ तो आब जे एबो हाँ तो देह में से नुआ खींच लेबो। ऊ नौबत नहीं आती मालिक, जाओ वहाँ। ए डबल वाली कथी? तुम दिल की धड़कन में रहती हो, रहती हो, तुम दिल की धड़कन में रहती हो, रहती हो। पास आ जाओ, चल सर मन सुखा, चलू चल सर। चलू ना। ए अब तो ढौआ लऽ जेबो। चल रे छिछियानी वाला मर गेल कत्ता छे। आई आब दही आई आई ओकरा बाऊ से भेंट करली त हमरो नाम रमोल वाली ने रे। केहन पदर खसुआ छे तू या। आब दियो आई। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। उड़ले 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 उड़ले। रौबा, एते काल से हम नाच करै छी, गाना गबै छी, आ ई रमौल वाली घर में से नहीं निकलैया, कतौ चलि नहि तऽ गेल है। हो हमरा रमौल वाली के देखल है रौबा। ओए बिलटौआ सेठ के ढौआ कहिया लेलियै? बिलटौआ सेठ के? हाँ। ये बिलटौआ सेठ के ढौआ हम लेने छी तऽ अहाँ के ला गरमाइ छी चूल्ही के माटि जकाँ। निमन काज कऽ के एलियै? निमन काज नहीं कैलियै, काम रहे तब ने लेलियै ओकरा से ढौआ। नहीं नहीं निमन काज कैलियै, ठंडा के बैसल रहू। ये हम कहै छी अहाँ कनिका ठंडा ना कैला रहै छी, हरदम गरम रहै छी, हमरा मुड़ी पर नाच करैत रहै छी। केना नहि नाच करू? कथी केहन भेलै? केहन बात कहि के गेल हमरा उ बुढ़वा? रौबा केहन केहन बात कहि के गेल? हाँ। एहि के मतलब अपना घर आयल छली ओ? हाँ। रौ तोरी के कथी सब कहलक? हमरा कहलकै या तोहर नुआ खींच देबू बालू। के दैया के दैया के कते नीक बात कहलकै या। सब दिन हम खींचै छी अहाँ के नुआ, आ एक दिन ऊ खींच देतै तऽ हमरा तऽ कम से कम रेस्ट तऽ भेटतै। मजाक के मूड में तऽ बिल्कुल लेने छी हम। तो तू बात तऽ उहे भेलै ने? उहे बात भेलै। कथी भेलै तऽ? आगू सुनू ना की की कहि के गेल। हाँ। हमरा कहै छलै चल हमरा संगे हमरा घरे। ये तमे कोन बड़का बात है, चल जेती। तोरा हमरा घरे बर्तन मैजे पड़तौ। हे तऽ मौज दितियै। निमन निमन हाथ से खाना बना के खियाबऽ पड़तौ। ए खुआ दितियै। आ कहै छलै चल हमर बहू बनऽ पड़तौ। हे तऽ ओकर बहू अहाँ बनि जेतै। हाँ। रौबा ओहि बिलटौआ के एते हिम्मत कि हमरा घर वाली के कहत कि हमर बहू बनि जेतै, सार के कुट्टी कुट्टी काटि के आ कुत्ता सबके खुआ दितियै हम। बड़ हंसी लगी छल, बनि जी ओकर बहू जाका। नहीं ओकर बहू के गए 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 तोर मन बदल गेलो के? रे बाबू नहीं नहीं के रुक ने गए बाबा, जखन तखन तू पीटल लगैत रहे छै, देखै छी कते आदमी है कथी कथी बहू भगे मारे छै। करनी कैला ओहन हौ केना ओकर ढौआ सधतै से बात। सुन ना की? हमरा पास खोपिया आइडिया है, खोपिया। खोपिया? हाँ तू हमरा बात पर चलबे ना तो ढौआ सधि जतै, बुझै छी कि नहीं? जल्दी से बताओ। तू ये मारिया पहले ये मारिया। हे दूरे बैठ के मर चल गेल। हे कहै छी ये मारिया ना। हाँ ये my गे सबके दिमाग। हम दिमाग खा जेबै क्या? ये मारिया, मारिया, मारिया। रोपा फिर के बार रो, रुको ना, रुको ना, ओतै ओ, ये कथी कहे रहली से कहू? नहीं नहीं जोर से जे बजबै ने हाँ। तऽ सब गोटे सुनि लेतै, देवालो के कान होइ छै, बुझै छी कि नहीं? ए। ओहि दुआरे कान में कहब अहाँके। कहू। हाँ गौर से सुनू। ये बुझलियै कि नहीं? आइडिया तऽ गजब हवे। गजब आइडिया है ना? हाँ, ई बजर खसुआ हमरा एते परेशान कैलक। हाँ। आइ न बुझाते ओकरा जे मरल हबी नानी से भेंट भेल। अरे बा रे ओहने हमर धन निकलल नाम है, एहन एहन दिमाग रखने रहे छी, बुझलियै कि नहीं? मतलब गरीबो छी तऽ धनिक छी। हाँ, ए, देखो तऽ। सुनू ना। हाँ। जाले ओहि बुढ़वा से बदला नहीं लेब, हाँ। ताले हमरा आँखि में नींद नहीं होइत। चलू उपाय अपनाबै छी। हाँ, हाँ, चल, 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 चल। मेरे सपनों की रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू, बीत जाए जिंदगानी कब आएगी तू, चलिया तू चलिया। मेरे सपनों की रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू। मालिक बेटा बियाह के बात करै छी अहाँ, आइ पदे छी उहे पदनाइए सुन के भाग जाइत रमौल वाली। सुन ना, तैयारी कर। कथी के? बियाह के। हम बियाह नहीं करब आब दोबारा। रसा तोरा कहै छियौ, हमर बियाह के तैयारी कर ना। अहाँ बियाह करबै? कैला रसार उमर ने 55 के है, दिन तो बचपने के है। ई कथी देखै छी? पेट निकलि गेल, हमरा वही पर ध्यान रही अहाँके। टेंशन नहीं ले, दिक्कत नहीं होते। तैसे ब्राम ब्रूम मारि रही छी अहाँ की? ए ब्राम ब्रूम के नाना, ए नहीं पा देंगे तो गड़बड़ आएगा नहीं रे साले। सुन एनिया ना, तोरा हम कते मानै छु से कह। मानला मानै छी, मगर पाई दी के तो हमर दिमाग खराब कर दै छी अहाँ। ए तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीप कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। मालिक मालिक कहीं छी हमर बाबू माई की? ए मालिक एहनो समय में हम पराम पुरुम मारै छियै। बेटा आशीर्वाद दिया। बड टेंशन भऽ रहल है बाबू। बेटा आशीर्वाद लेबे न बहुत ऊपर तक जेबे, अब बहुत दूर जेबे, एते दूर जेबे, एते दूर जेबे, लोग सब करो चल हट चार भाग। तो अस्थिर वाला दिया ना? अस्थिर वाला आशीर्वाद लेबे? हाँ वाला दिया ना। अच्छा फुचुक वाला रे? हाँ ओ तो लाल मारे, ओ वाला हम तोरा कैला देबो। सुन हम जाइ छोटा मोल वाली से बियाह कर। आइए जब। हाँ कैले अभी दिक्कत है, कटे सुंदर तो भगजोगनी लाइट जरे है। तब आइ तो हम एकदम नाश्ता पर नाश्ता करबे आ डांस करबे के अल्हुआ करबे। केहन बात भाई छी, हम नहीं जबै मतलब। सार तू जबी तो घर में बिदागरी के तैयारी के करते आए? बिदागरी की परीक्षण? हाँ तो परीक्षण के तैयारी के करते? दिमाग बुढ़बा के उड़ गेलै। ए हमरा घर में एक लोटा जनानी जका तोही छे। हे मालिक एहन बात नहीं बाजू। रे सार तू कोनो पुरुष छे? तो हम कथी छियै? महापुरुष छे। से तऽ छी मालिक। सुन हम जाइ छो रमोल वाली से बियाह करे। हाँ तू बिदागरी के तैयारी कर जो। हमरा लागी नाश्ता लेने आए? अल्हुओ लेने अब जाओ। अच्छा होते मालिक जाओ। सुथनी खेताई आ समय खराब चले अहाँ के माथा पर देख के जाए। ले बेटा ले। ए मालिक जा रहल छी, हल्ला नहीं करू एना। चार जो ने तो उठिया के फेंक देबो। जाइ छे रमोल वाली से बियाह कर, बरियाती जेबै? आय आ के सब बरियाती जेबै? एक बार जोर से चिचियाउ त। सबके हिम्मत हेतै तब न जतै, ओहले हिम्मत चाही ना। जाइ छियै बरियाती रमोल वाली के लऽ कऽ हमर बियाह कऽ कऽ आए हम बाराती, आए हम बाराती बारात लेके, आए हम बाराती बारात लेके, रमोल वाली को लाएंगे साथ में के। रमौल वाले कतऽ चलि गेलियै? आइडियो बता देलियै जल्दी अइले। हाँ हम चलिए उपाय करे गेल, बुझली कि नहीं? इधर हाँ जेना जेना कहलियै तेना तेना करी दहु। सुनू ना। हाँ हम कनै छी। हाँ उहे तऽ कहले शुरू हो न शुरू, कहीं बुढ़वा चलि आयत धाँइ दबर। हे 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 मौगी मेहर भऽ के कहीं एना कनल गया, एना कानून हम सिखा दै छी। गे माई गे आहा ओहने कान एक नंबर के जतू। हे भगवान, एक तो बुढ़वा दिमाग चटने ई मंग मेहरा घर वाला। तब केना जीतबे, केना ढौआ अथी करबे? जल्दी से कर, जल्दी से जल्दी तैयारी हो। कान कान एक ढौआ 50 बचाबऽ लागी ओना करऽ पड़तै। अब नहीं करबे तो केना होते मौकी, जल्दी करना। गे my, आहा, गे my, आहा, हा गे my. बुझाइया जे लऽ जाय से पहिले दुरागमन ला कोने है। गे my. लऽ जायब आइ ओ गे बाबू गे। गे my, आहा। आइ बुझाइया पूरा तैयार है सज कर समझ कर। गे my, आहा। रबोल वाली। हाँ मालिक। I love you serious. मालिक। आय। अखनी अहाँ मजाक में नहीं हमरा लू, देखियो कते बड़का विपद पड़ि गेल। उहे विपद दूर करल एलो, अहाँके मजाक कैला करब, अहाँके तऽ घर वाली बनायब। एक बेर एनी तकियौ ना। रे बसार, रे सार, रे बे, रे बे, मरले तऽ पूरा कैला ने मरले रे। देखियौ ना मालिक, रात 2 बजे घूमि के आयल है आ तखनी से एहने के एहने है, नहीं बाजै है नहीं भूकै है। आहा। बाजै नहि छौ जे ठीक नहि छौ, आ भूकै नहि छौ जे सार कुकुर होइतो नहि भूकै छै, कैला ने भूकै है रे सार रे। मालिक कोनो उपाय है तो बताउ ना, हमर घर वाला केना ठीक होतै? ओकर उपाय छोड़ू ना, हाथ देखू। हम देखा दे मालिक, लेकिन हमर एगो शर्त है। सुनू ना, शर्त बाद में, पहले अहाँके हम किछु कहू। हाँ कहू। सच्चे में? हाँ। प्यार से? हाँ। I love you serious. देखू मालिक, हमर शर्त मान लू, अहाँ जे कहब से हम मानब। साचो? हाँ साचो। अहाँ कहब हमरा से बियाह कर, बियाहो कर ले। ए बाबू गे। अहाँ कहब I love you, I love you कहब, अहाँ जोरे अहाँके घरहु चलब, लेकिन हमर एगो शर्त है। बुझाइए पाटक बीमारी खत्म भऽ गेलै। मानबै मालिक? ए मानबै, इम्हर आउ, कथी करऽ पड़तै? रमोल वाली कहुना तऽ अपन भऽ जेतै। ए सुनू ना। हाँ। अहाँ हमरा घरवाला के ठीक कर दू। अहाँ घरवाला के ठीक कर दियौ। रे जीते ये दुनिया में रहते तो हम तो बुझबी जे चल जिंदा है, ओकरा जिया के हम अपन जहन्नुम में चलि जायब। हम पूछै छी, एगो घरवाला के दूगो कनिया होइ छै तऽ सौतीन होइ छै, आ एगो घरवाली के दूगो घरवाला साथ तऽ हमर सौतीन भऽ जायत। नहीं मालिक, अहाँ गलत सोच लेली, ओकरा हम छोड़ देबै, अहाँ जोरे चलि जायब। साचो? साचो, हमर जुबान जुबान है। एकरा ठीक कर दियौ। हाँ ठीक करू। पक्का? हाँ पक्का। रे सार, रे सार, सार पसीना पसीना भेल है, बजै नहि है। एक रामबाण ट्राई मारै छियै, एक बेर ब्रह्मास्त्र छोड़ै छियै। मालिक। हाँ। अखन ओना अहाँ नहि करू, जल्दी से ओकरा ठीक करू आ जल्दी से हमरा लऽ के जाउ। अरे ठीक करै छी, रुकू ने, एक बेर में ठीक भऽ जेतै सार। बुझाइया निशाना लगबऽ दे पहिले। रे हमर पावर खत्म भऽ गेलै की? मालिक आयल समय नहीं है, ठीक करब कि नहीं से कहू। ए समय नहीं है, ए, रुक एक बार देखियौ तऽ की भेल है। रे धनिक लाल, हम बुझै छियौ तोरा से एते सुंदर बहु नहीं देखल जाइ हो, आइ नहीं सम्हरै हो तऽ सार नहीं सम्हरै हो तऽ अल्हुआ ले बियाह के ले आय। सुन न, हमर ढौआ दऽ दे रे बाबू रे, आ बहु के हमरा दऽ दे। की रे बसार रे बे रे, रे कोना मारै छै रे? करेंट मारै है सार। हाँ मालिक, सौंसे देह करंट लागल है, जानी केना न केना भऽ गेल है, अहाँ ठीक कऽ दियौ। ए धनिक लाल रे बाबू रे, एते सुंदर बहु हमरा दऽ दे, ठीक भऽ जो रे बाबू। बाबू जुआन बनैत रहल। ऐ मर जाएंगे मिट जाएंगे, दीवाना हूँ तुमको लेके जाऊंगा। अरे मरने के बाद यह इल्जाम होगा, अरे मरने के बाद ये अंजाम होगा, कटो न कटो तोहर नाम हमरा संगे कटो बदनाम होगा। हाँ मालिक। दीवाना हूँ। महफिल में बातें सरेआम होगा आ जब हम पाड़ेंगे ना तो चारों तरफ राम राम होगा। ए धनिक लाल चार गोर लगे छो रे। रे बाबू रे अपन घर वाली हमरा डर दे निमन बोल रे सार रे भाई रे भाई रे भाई रे बाबू नलम नलम रे बोल वाली हो नहीं रे बोल वाली ई चार मारे रे भाई। सार कहीं के ढौआ लेवे आयल छलै धनिक लाल से रमौल वाले। हाँ। गे ओकरे साथे भाग गेल केमहर भौजी? हे या नहीं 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 हे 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 बाबा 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 कहली वा कत न कत चलि गेल छलै नहीं देखै छलु ओते दुआरे हमरा डर भऽ गेल कि भागि नहि तऽ गेलै। सठिया गेलियै। कहली वा नहीं नहीं सठिया गेलियै। नहीं नहीं सठियायल नहीं छियै। कहलियै देखलै हमर आइडिया कते काम लगलै। गजब गजब छलियै नहि? एकटा बात हम कहू? हाँ। इहे नौकरी करै छी अहाँ? अरे ई नौकरी नहीं करै छियै, एहन एहन के कते के हम नौकरी करबाबै छियै। मतलब लोक सब ठेक ठेक के लबै छियै खाइ छियै। खाइ छियै हाँ। ए। आ ऐश मौज करै छियै। आब तऽ ओकर पैसा तऽ देबै नहि आ जे पैसा कौड़ी अपना घर में बाँचल है चलू जाइ छी बाजार घूमऽ। आ एकटा बात हम कहि दै छी अहाँके। हाँ। जे दोसर के घर वाली पर बुरा नजर डाले हाँ। तेकर हसर एहने हुए। बुढ़वा के? हाँ बुढ़वा के हाँ बुढ़वा के। चलू। चल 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 लेट भऽ गेल। कनवा में शोभे वाली जूड़ा पे लगा के जाली कनवा में शोभे वाली जूड़ा पे लगा के जाली चाल चलेली मत वाली रमौल वाली जान मारली रमौल वाली जान मारली। सब गोटा के बिलटौआ सेठ के नमस्कार। हम जखन पाड़ि पाड़ि के घिनेली ताहि लेल पहिले सॉरी। आ दोसर बात ई जे अखन कॉमेडी अपने सब देखलियै स्टेज पर भरि रातिमे हम मात्र 3 गो कॉमेडी देखबै छियै ताहि लेल हमरा समय बेसी कखनो कखनो कम भऽ सकै छै और अपने सब एते शांत ढंगसँ देख रहल छी ताहि लेल बहुत बहुत धन्यवाद सब गोटाके। और एकटा आग्रह जे हमर शेड्यूल जे चलि रहल छै ताहिके बीचमे हमर अनाउंसरके अपने ई बात नहि कहियौ जे एना करू ओना करू, हुनका हम सबटा बता देने छियनि ताहि लेल अपने निश्चिन्त रहू। पहिल बेर आयल छी जे मौका देलहुँ हेँ तऽ हमरा एक बेर देखबऽ दिअ अपन। और एहि पाछामे बैनर लागल छै एहि पर यूट्यूब चैनल के नाम देल छै जे रमौल वाली के यूट्यूब चैनल छै। पहिल चैनल के नाम छै अपन मैथिली कॉमेडी, दोसर के नाम छै राज रोहित मैथिल और तेसर के नाम छै गुडगुडी प्रोडक्शन। ताहि दुआरे अहाँ सब आ प्रोग्राम देखू आ सहयोग करू। नीक लागल हुए तऽ एक बेर ताली बजाउ तऽ जोर से करकरा कऽ। एक बेर जोरदार ताली हेबाक चाही। हम चलै छी कृष्णा। जाओ जाओ जाओ। अहाँ ले एगो गिफ्ट लेलहुँ हेँ, दिअ दिअ लिअ।